Guys, welcome to my YouTube channel Aditya arts classes में आपका स्वागत है। आइ हम लऽ कऽ आयल छी अहाँ सबके लेल क्लास 12वीं के मैथिली मॉडल सेट जे बिहार बोर्ड जारी केने अछि। ध्यान देबै, ई ओरिजिनल मॉडल सेट अछि जे बिहार बोर्ड 2022 एग्जाम के लेल जारी केने अछि। ई ऑफिशियली अछि, कियाकि बिहार बोर्ड स्वयं जे जारी केने छै से छी, कोइ फेक उक नहि छी। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक देखम, कियाकि देखियौ 1सँ लऽ कऽ 100 तक अहाँ सबके हम आंसर बतायब। एहिके लेल ई वीडियो लम्बा भऽ सकैत अछि, मुदा अहाँ सब याद राखब, आबैवला अहाँके 2022के जे एग्जाम छी, जे अहाँके एग्जाम हैत, ओहि एग्जाममे एहिमे सँ कमसँ कम 25 नंबर, यानी 20सँ लऽ कऽ 25 नंबर तकके क्वेश्चन देखबाके मिलत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर वॉच करब। देख सकै छी, चाहे साइंस यानी I S C हुए, कॉमर्स चाहे आर्ट्स, तीनू फैकल्टीके विद्यार्थीके लेल ई वीडियो छी, ठीक छै। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखब। आओर आइसँ अहाँ देख छी, काल्हिओ खन एगो वीडियो अपलोड केने छली आओर आइयो, यानी कि रेगुलर अहाँ सबके मैथिलीके हम क्लास एहि चैनलके माध्यमसँ करायब। एहिके लेल अगर अहाँ सब चैनल पहिल बेर जुड़लहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब करनाइ नहि भूलू, कियाकि प्रत्येक दिन मैथिलीके चैप्टर बाय चैप्टर अहाँके सब्जेक्टिव आओर ऑब्जेक्टिव लऽ कऽ हम आबैत रहब, ठीक छै। एहिके लेल अगर हम अहाँ सबसँ बस एतने रिक्वेस्ट करै छी जे अगर चैनल पहिल बेर जुड़लहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब अवश्य करू, आओर अगर वीडियो अहाँ सबके पसन्द हैत तऽ लाइक सेहो कऽ देब, आओर कोनो प्रकारके प्रक्रिया दै लए चाहै छी तऽ हमरा कमेंट बॉक्समे कमेंट अवश्य करू, ठीक छै। यानी कि ई मॉडल सेट छी अहाँके 1सँ लऽ कऽ 100 तक, ध्यान देबै, 1सँ लऽ कऽ 100 तकके अहाँके हम आंसर आइ हम बतायब। आओर एहि वीडियोके माध्यमसँ अहाँके जे मैथिलीके पैटर्न अछि सेहो पता चलि जायत, कियाकि सबकिछु अहाँके इएहमे देल अछि, सब्जेक्टिवसँ लऽ कऽ ऑब्जेक्टिव सबकिछु। चलू अब वीडियोके शुरू करै छी, यानी क्वेश्चन 1सँ शुरू करै छी। की टाइम नहि गबैत हम क्वेश्चन 1सँ शुरू करै छी, कियाकि ओनाहितो 100 क्वेश्चनके कवर करबैवला छी तऽ वीडियो लम्बा भऽ सकै छै। तऽ एहिके लेल अहाँ सब धरफड़ नहि करब, ई नहि वीडियोके बीचेमे स्किप कऽ कऽ छोड़ि दै छियै। देखियौ पूरा वीडियो देखियौ, जाहिसँ अहाँ सबके अच्छासँ तैयारी भऽ सकैत अछि। आ ई मॉडल सेट छी, अहाँके पैटर्न इएह रहत, आओर एहिमे सँ कमसँ कम 20-25 नंबर अवश्य मिलत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके एक एक क्वेश्चनके याद कऽ लेब। अरे एक बेर नहि तऽ 2 बेर 3 बेर, जतेक बेर अहाँके इच्छा हुए क्वेश्चनके याद कऽ लेब, ठीक छै। सबसँ पहिल क्वेश्चन के ओर चलि रहल छी। सबसँ पहिल क्वेश्चन अछि राष्ट्रीय एकताक महत्व निबंधक लेखक छथि। तऽ पहिल ऑप्शन अछि अहाँके मायानंद मिश्र, कुमार गंगानंद सिंह, भगत झा आओर भीमनाथ झा। देखियौ राष्ट्रीय एकता महत्व निबंधके अगर लेखकके बात करी तऽ एक लेखक अछि अहाँके कुमार गंगानंद सिंह अछि। एहिके लऽ कऽ अहाँके 1 के राइट आंसर की भऽ जेतै? बी भऽ जेतै सब। चलू क्वेश्चन नंबर 2 के ओर चलि रहल छी। क्वेश्चन नंबर 2 अछि सीमक लत्ती लिखल छथि, किनकर लिखल छथि? तऽ 1 अछि अहाँके प्रभास कुमार चौधरी, उषा किरण खान, राजकमल चौधरी आओर ज्योतिश्वरक। तऽ देखियौ 2 के जे अगर उत्तरके बात करी सही से, यानी कि सीमक लत्ती जे लिखने छै मित्र सब अहाँके उषा किरण खान जे अछि अहाँके से लिखने अछि, यानी सीमक लत्ती, ठीक छै। क्वेश्चन नंबर 3 के चलू। मनमोहन झा कृति रूना का विद्या अछि, यानी मनमोहन झा के जे कृति छै रूना, ओ की छी? कथा छी कि कविता अछि कि निबंध कि एकांकी छियै? देखियौ ई जे छै अहाँके मनमोहन झा कृति रूना जे छै अहाँके 3 के अगर उत्तर के बात करी तऽ ए, यानी कि कथा छै, उत्तर ए भऽ जायत, यानी कि कथा। क्वेश्चन नंबर 4 के चलि रहल छै। क्वेश्चन नंबर 4 अछि मित्र सब मार्कंडे प्रवासी कृति छथि, मार्कंडे प्रवासी कृति छथि स्मृतिकण, ललका पाग, अगस्त्यानी, ध्यान देबै। एहिके लऽ कऽ अगर 4 के अगर उत्तर के बात करी, सही से उत्तर के बात करी तऽ 4 के अहाँके उत्तर भऽ जेतै सी भऽ जेतै, यानी अगस्त्य। ठीक छै। क्वेश्चन नंबर 5 के चलि रहल छी। टूटैत किलक जात रचना अछि, टूटैत किलक जात रचना अछि तऽ ऑप्शन आप अहाँके सामने 4 गो अछि, प्रबोध नारायण सिंहक, दुर्गानाथ झा शीर्षक, मायानंद मिश्रक, ललितक। अहाँके 5 के उत्तर भऽ जायत यानी कि मायानंद मिश्रक उत्तर, सी उत्तर सही भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 6 अछि जानकी प्रणयक रचयिता छथि, हर्षनाथ झा, लालदास, चंदा झा, आर सी प्रसाद सिंह। तऽ 6 के गाइस उत्तर अहाँके भऽ जायत लालदास, की भऽ जायत? लालदास। क्वेश्चन नंबर 7 अछि डॉक्टर सर सी वी रमणक शीर्षक लेखक छथि, मनमोहन झा, परमेश्वर झा, सोमदेव, भाग्यनारायण झा। देखियौ की भऽ जायत अहाँके भाग्यनारायण झा भऽ जायत, 7 के उत्तर डी भऽ जायत, ठीक छै। क्वेश्चन नंबर 8 अछि मनबोधक कृति बाल लीला अंश अछि, मिथिला भाषा, रामायणक, परिजात हरणक, कृष्ण जन्मक, गोविंद भजनावली के। तऽ 8 के जे अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि सी, भगवान श्री कृष्ण के जन्मक। चलू क्वेश्चन नंबर 9 के ओर चलि रहल छी। क्वेश्चन नंबर 9 अछि ज्योतिषक रचित ऋतु वर्णा के, ज्योतिषक रचित ऋतु वर्णा के में वर्ण अछि, क्या गो ऋतु के? 2 ऋतु के, 3 ऋतु के, 4 ऋतु के, 6 ऋतु के। देखियौ एगो बात बतै छी, एहि वसंत ऋतु पाठ जे अछि एहिमे 5 गो ऋतु के, यानी 5 गो ऋतु के वर्णन कयल छै, मुदा 5 गो ऑप्शने नहि अछि, बुझलहुँ? 5 गो ऑप्शन नहि अछि, एहिके लऽ कऽ चलू ठीक छै 6 मारि लिअ। किएकि पाँच गो ऑप्शन यानि कि पाँच गो ऑप्शन जे अछि नहि यानि किएकि ज्योतिश्वर रचित जे अछि ऋतु वर्ण एहिमे पाँच गो ऋतुके वर्णन कयल जाइ छै वर्णन कयल जाइ कयल गेल छै बुझलियै पाँच गो ऋतुके मुदा अहाँके एहि जगह ऑप्शन नहि अछि क्वेश्चन नंबर 10 अछि वर रत्नाकर विद्या अछि गद्य पद्य नाटक उपन्यास 10 के अहाँके भऽ जायत ए गद्य क्वेश्चन नंबर 11 अछि जकरा ईश्वरमे आस्था होइक से कहबैत अछि नास्तिक आस्तिक शैव वैष्णव तऽ 11 के उत्तर अहाँके भऽ जेतै आस्तिक जे ईश्वर आस्था यानी जे जकरा ईश्वरमे आस्था होइक से कहबैक अछि की कहबैक अछि तऽ आस्तिक कहबैक अछि क्वेश्चन नंबर 12 अपन हत्या स्वयं कनिहारक कहबैत अछि अहाँके समाचारके ऑप्शन अछि ध्यान देबै आत्मनिर्भर आत्मप्रशंसी आत्मघाती आत्म आत्मश्लाघी तऽ अहाँके 12के भऽ जायत उत्तर डी क्वेश्चन नंबर 13 अछि न्यायशास्त्रक जनिहारक कहबैत छथि न्यायाधीश न्यायिक न्यायमूर्ति पादप तऽ 13के अहाँके जे उत्तर भऽ जायत देखियौ न्यायमूर्ति सी भऽ जायत क्वेश्चन नंबर हम चलै छी 14के ओर दियादनीक बेटीके कहल जाइत अछि यानी कि दियादनीक बेटी की कहल जाइ जानै छियै दियादनी मतलब कि जकरा गोतनी कहै छियै ने ओकरे कहल जाइ छै दियादनी तऽ गोतनीके बेटी की कहबै जैधी कहबै ने जैधी के तऽ की भऽ जेतै अहाँके 14के उत्तर सी भऽ जेतै यानी कि ऑप्शनमे छै भगिनी बेटी बहिन मगर की हेतै अहाँके उत्तर सी हेतै जैधी क्वेश्चन नंबर 15 अछि अधिकार शब्दक विशेषण होइत अछि अधिकार शब्दक विशेषण होइत अछि अनुभव अधिकारी उत्साही आधिकारिक तऽ 15 के अहाँके उत्तर भऽ जेतै आधिकारिक क्वेश्चन नंबर 16 अछि इतिहासक विशेषण अछि उत्कृष्ट औपनिवेशिक ऐतिहासिक काल्पनिक तऽ अगर इतिहासके विशेषणके बात करी तऽ अहाँके भऽ जेतै की भऽ जेतै ऐतिहासिक की भऽ जेतै ऐतिहासिक भऽ जेतै क्वेश्चन नंबर चलू 17के और जड़ शब्दक विलोम होइत अछि तऽ जड़के जे छै एकर अगर विलोमके बात करी तऽ की हेतै एखन जड़के चेतन भऽ जेतै की हेतै चेतन जड़के विलोम या उल्टा चेतन क्वेश्चन नंबर 18 अछि पूर्णिमा शब्दक विपरार्थक अछि राति अमावस्या निशा संक्रांति तऽ देखियौ अगर बात करी पूर्णिमा शब्दके विपरार्थकके यानी कि विलोम शब्दके तऽ भऽ जेतै अहाँके अमावस्या भऽ जेतै की भऽ जेतै अमावस्या क्वेश्चन नंबर हम 19 को चलै छी कोयलिक शब्दक पर्यायवाची होइत अछि कोयलिक शब्दके पर्यायवाची की होइ छै तऽ अहाँके 19 के अगर उत्तरके बात करी तऽ भऽ जायत अहाँके सी यानी कि पिक मयूर कौआ सुगा नहि हेतै की हेतै पिक हेतै कन सी उत्तर क्वेश्चन नंबर 20 अछि मित्र सब पानी शब्दक पर्यायवाची अछि दूध जल सूर कुसुम तऽ 20 के अगर उत्तर के बात करी तऽ पानी के जानते छी की हेतै कन पर्यायवाची जल भऽ जेतै कन क्वेश्चन नंबर चलै छी 21 की ओर क्वेश्चन नंबर 21 अछि सुकर्म शब्दमे उपसर्ग अछि कर्म सुख सु सुकर्म देखियौ अगर हम सुकर्म के सुकर्म में उपसर्ग निकाली तऽ की भऽ जेतै सुकर्म तऽ की भऽ जेतै सु भऽ जेतै कन सी क्वेश्चन नंबर 22 अछि भाई 49 शब्दमे 49 शब्दमे उपसर्ग होइत अछि कथीमे 49 शब्दमे उपसर्ग होइत अछि चास नाच नचास ऊन उनच तऽ 22 के अहाँके भऽ जेतै सी ऊन क्वेश्चन नंबर 23 अछि जानबै तिलके तार बनाबैके मुहावराके अर्थ होइत अछि यानी कहै छै तिलके तार बनाबैके ओहिके अर्थ की होइ छै तऽ यानी कि ऑप्शन अछि बचबाक कोशिश करब बढ़ा चढ़ा कऽ कहब शुरू करब ढाइ देब तऽ की हेतै यौ तऽ अहाँके 23 के भऽ जेतै बढ़ा चढ़ा कऽ कहब यानी कि 23 के बी भऽ जेतै ठीक छै 24 अछि मित्र सब दिन फिरब मुहावराके अर्थ अछि असम्भव बात करब तरक्की होइब थोड़े दिनसँ अधिक कठिन परिश्रम करब तऽ 24 के अहाँके उत्तर भऽ जेतै तरक्की होइब क्वेश्चन 25 अछि मुल्ला मुरब के अर्थ होइत अछि यानी कि मुल्ला मुरब के अर्थ होइत अछि नीक बात बुझायब नीक बात बुझायब ठगी लेब दोष देब लालच होयब तऽ 25 के अहाँके भऽ जेतै उत्तर ठगी लेब की अथी कहै छै ने मुल्ला मुँह मुल्ला मुँह लेलियै ठगि लेलियै यानी कि की कहबै एखन ठगि लेब श्री गणेश के विलोम श्री गणेश के विलोम की हेतै एखन चलू अहाँके सामने ऑप्शन तऽ चिन्है छै ने चारि गो हम चारि गो ऑप्शन बता रहल छी ने इति श्री प्रलय गणेश पूजन पोषण अगर 26 के अगर बात करी सही सही तऽ की भऽ जेतै अहाँके इति श्री इति श्री 27 क्वेश्चन नंबर अछि अनहरिया शब्दमे प्रत्यय होइत अछि अनहरिया अनह हरिया इया अनहार तऽ देखियौ अगर 27 के अगर सही से उत्तर बात करी अनहरिया जखन कहै छी तऽ अनहरिया ई आबै छै कि नहि आबै छै तऽ ई भऽ जेतै अहाँके सी भऽ जायत प्रत्ययमे 28 अछि हँसोर शब्दमे हँसोर शब्दमे प्रत्यय अछि आउ औता और ओ तऽ 28 के भऽ जेतै और हँसोरमे और प्रत्यय ठीक छै 29 अछि आमक पर्यायवाची होइत अछि जामुन बिल्व, जम्बू, रसाल। तऽ 29 के अहाँके बचतै डी, यानी कि आमक पर्यायवाची रसाल होइत अछि। 30 अछि क्वेश्चन नंबर 30। पृथ्वी शब्दक पर्यायवाची अछि कथीके? पृथ्वी शब्दके पर्यायवाची ध्यान देबै। ऑप्शन अछि अवनी, पार्थिव, पृथक, प्रथा। 30 के अहाँके भऽ जेतै अवनी। 31 अछि, जे प्रतिष्ठा प्राप्त केने होइत से कहबैत छथि। जे प्रतिष्ठा प्राप्त होइत से कहबैत छथि, तऽ प्रतिनिधि, लब्ध प्रतिनिष्ठ, ध्यान देबै, निर्मिमेष, स्वयं शंभु। तऽ अहाँके 31के अगर उत्तरके सही से बात करी तऽ भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै लब्ध प्रतिनिष्ठ। क्वेश्चन नंबर चलै छी 32 के ओर, 32 को चलू। देव ऋषि शब्दक संधि विच्छेद होइत अछि। देव ऋषि शब्दक संधि विच्छेद होइत अछि। देव ऋषि, महा प्लस ऋषि, देव प्लस ऋषि, यदि प्लस अपि, जगत प्लस नाथ। तऽ 32 के अहाँके मित्र सब भऽ जायत यानी कि देव प्लस ऋषि सही से उत्तर। क्वेश्चन नंबर 33, पवन शब्द के संधि विच्छेद होइत अछि। पवन के तब जानते पो, पवन के की भऽ जेतै कन, यानी कि पो प्लस अन उन, पो प्लस अक, पो प्लस अन, पे प्लस अन। तऽ अहाँके भऽ जेतै पो प्लस अन, सी भऽ जायत उत्तर। क्वेश्चन नंबर 34 अछि, महीन शब्दक संधि विच्छेद होइत अछि। महा प्लस इन्द्र, मही प्लस इन्द्र, मह प्लस इन्द्र, मी प्लस इन्द्र। तऽ 34 के अहाँके भऽ जायत मित्र सब उत्तर महा प्लस इन्द्र। क्वेश्चन 35 अछि, भाववाचक संज्ञा थिक गंगा, तेल, दया, मेला। तऽ 35 के जे उत्तर अहाँके भऽ जेतै दया। जातिवाचक शब्द अछि सभा, दूध, मनुष्य, गुलाब। तऽ 36 के अहाँके उत्तर भऽ जेतै सी, यानी कि मनुष्य। क्वेश्चन नंबर ध्यान देबै 37 अछि, जाहि शब्दके अखंड कयलासँ कोनो अर्थ नहि निकलै से कहबै अछि। यानी जाहि शब्दके अखंड कयलासँ कोनो अर्थ नहि निकलैत अछि, की कहतै यौ? यौगिक, रूढ़, व्युत्पत्ति, योग रूढ़। तऽ 37 के अहाँके भऽ जेतै रूढ़, रूढ़ी। ठीक छै। क्वेश्चन नंबर 38 अछि मित्र सब, अहाँ सबके हम लागै जानै छी लम्बा क्वेश्चन हो, यानी कि वीडियो लम्बा बनि रहल छै, कियाकि क्वेश्चन बहुत 100 छै तऽ बोरिंग लागैत हैत, मुदा की कऽ सकै छी, पढ़ाइ बोरिंग चीजे छै। एहिके लऽ कऽ मोन लगाउ आओर मोनसँ पढ़ैके कोशिश करू। आओर अपन अपन जेनाहिते किछु विद्यार्थी एहन जे प्यारा प्यारा कमेंट करैत रहै छै, बहुत हमरा अच्छा लागैत अछि। ओनाहिते कमेंट अहाँ सब जरूर करब। हिमालय संज्ञा अछि जातिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक, भाववाचक। तऽ 38 के अहाँके उत्तर भऽ जेतै व्यक्तिवाचक। क्वेश्चन नंबर ध्यान देबै, यानी कि हिमालय संज्ञा यानी व्यक्तिवाचक जानते छी, कोनो स्थान आओर विशेष व्यक्तिके जे बात करल जाइ छै ओकरा की कहबै? व्यक्तिवाचक संज्ञा। कि तऽ हिमालय कोनो स्थानके स्थान छै, ओहि जगह हिमालय पर्वत अछि। एहिके लऽ कऽ अहाँके 38 के भऽ जेतै बी। क्वेश्चन नंबर 39, सर्वनाम ककरा कहल जाइ छै? सर्वनाम ककरा कहल जाइ छै? जे संज्ञाके बदलामे आबैत अछि, जे क्रियाके बदलामे आबैत अछि, जे विशेषणके बदलामे आबैत अछि, जे बिना अर्थक शब्द होइत अछि। तऽ 39 के अहाँके भऽ जेतै ए, जे संज्ञाके बदलामे आबैत अछि। क्वेश्चन नंबर 40, अंधरा गाममे रिक्त स्थानमे, यानी अंधरा गाममे की होइ छै? बता बतहा राजा नहि कहै छी? अंधरा गाममे बतहा राजा। तऽ अहाँके नहि तऽ ऑप्शन अछि नहि, यानी कि खाली स्थान छै ने ई कहतै कि ऑप्शन क्वेश्चन छै अन्हा गाममे, यानी अंधरा गाममे जानिते छियै अंधरा गाममे बतहा राजा होइ छै, तऽ की हेतै उत्तरमे? देखियौ, ओहो बतहा कहियौ चाहे कन्हा कहियौ, कन्हा राजा हेतै। की यौ कन्हा? चौपट राजा, चालाक व्यक्ति, मूर्ख व्यक्ति, तऽ कन्हा राजा। अन्हा अन्हरा गाँवमे कन्हा राजा की ओहि खाली स्थानके भऽ जेतै अन्हरा गाँवमे कन्हा राजा। 41 अछि, घर दही तऽ लोकगीतमे रिक्त स्थानमे होइत, यानी घर दही तऽ बाहरो दही है, ई हेतै घर दही तऽ की हेतै खाली स्थानमे? बाहरो दही, याद राखब। ठीक छै, सी भऽ जायत अहाँके उत्तर। 42 अछि, अघायल बकके पोठी तीत की नहि कहै छै? अघायल बकके यानी कि बोगलाके पोथी, यानी जे अघायल रहै छै ने पोथी ओ तीत लगै छै, नहि तऽ पोठिए लए टकटकी लगेने रहै छै ने। तऽ अघायल बकके पोथी तीत लोकगीत अछि की? तऽ ई भऽ जायत अहाँके। 43 अछि, तत्पुरुष समासक उदाहरण अछि देवालय, अष्टधातु, वीरबाला, माता पिता। तऽ 43 के अहाँके भऽ जेतै देवालय, यानी कि देवालय छै अहाँके की छै? तत्पुरुष समास छी, देव प्लस आलय। क्वेश्चन नंबर 44 अछि, अवयवी भाव समासक उदाहरण अछि चतुर्भुज, गौरीशंकर, यथासंभव, क्षमाही। तो 44 के अहाँके भऽ जेतै यथासंभव छै अहाँके तत्पुरुष समास के उदाहरण छी। की के? तत्पुरुष समास के। अच्छा से याद करब, ध्यान देबै, आबै वाला एग्जाम में बहुत क्वेश्चन अहाँ सबके मिलत। एहिमे कर्मधारय समास अछि। ध्यान देबै, यानी कि चारि गो ऑप्शन छै ने नीचाँमे यौ, तऽ कहै छै कि एहिमे से कोन कर्मधारय समास अछि। तऽ एहिमे अछि चंद्र वदन, अकारण, पोथी पतरा, परमात्मा। तऽ 45 कहाँ भऽ जेतै? ई चंद्र वदन, चंद्रवदन जे छै अहाँके कर्मधारय समास छियै। 46 ध्यान देबै, रत्नगर्भा शब्द उदाहरण अछि। रत्नगर्भा शब्द उदाहरण अछि अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, बहुव्रीहि समास या द्वंद्व समास। तऽ 46 के अहाँके भऽ जेतै सी, जे रत्न गरबा जे छै अहाँके बहुव्रीहि समास छियै। कथी? बहुव्रीहि समास। क्वेश्चन नंबर 47 अछि, कुलीन शब्दक स्त्री होइत अछि। कुलीन शब्दक स्त्रीलिंग होइत अछि। तऽ ऑप्शन अछि अहाँके कुलीना, किशोरी, कन्या, सुनरी। तऽ 47 के जे छै उत्तर भऽ जायत हमराके सुनरी भऽ जायत की कुलीनके सुनरी। क्वेश्चन नंबर 48 अछि, खवासनीक शब्दक पुल्लिंग होइत अछि। नौकर, आवास, सेवक, अदर दली। तऽ 48 के अहाँके भऽ जायत मित्र सब बी, यानी कि खवास, यानी कि खवासनी की हेतै? खवास। क्वेश्चन 49 अछि, अखरा शब्दक अर्थ होइत अछि। कथी के? अखरा शब्दके अर्थ होइ छै कन मेही पीसल, मोट पीसल, साबुत दलिया। तऽ अखराके मतलब कि बिन पीसल नहि रहै छै कने, तऽ ओकरा की कहल जाइ छै? साबुत। की तऽ अखरा शब्दके अर्थ की हैत? साबुत। क्वेश्चन 50 अछि, कोष शब्दक अर्थ होइत अछि खजाना, पेटी, डिब्बा, मंजूषा। तऽ 50 के जे उत्तर भऽ जायत अहाँके यानी कि ए, खजाना। मित्र सब, अखन वीडियो बनबै छै तऽ एगो डाकसँ एडसन पिन आयल हन, तऽ अहाँ सोचलहुँ जे अहाँ सबसँ कनि शेयर कऽ दै छी। बहुत खुशीके बात छै जे फर्स्ट टाइम यूट्यूब कम्पनीके तरफसँ हमरा किछु भेटल हन। पहिल बेर यूट्यूब कम्पनीके हम धन्यवाद दऽ रहल छी, किएकि हुनका तरफसँ हमरा जे चाही एडसन पिन आबि गेल अछि। आब हमर जे पेमेंट रुकल अछि, पेमेंट मिल जायत। क्वेश्चन नंबर 51 अछि, हेमन्तमे बहुलता रहैत अछि। ध्यान देबै, ग्रीष्ममे, शीतलकमे, फूलकमे आ बसातकमे। तऽ 51के भऽ जायत अहाँके सी, फूलकमे। याद रखब, फूलकमे। क्वेश्चन नंबर 52 अछि, ऋतुराज ककरा कहल जाइत अछि? जानते छी, बसंत ऋतुके ऋतुओके राजा कहल जाइ छै। तऽ एहिके लऽ कऽ बड़ आसान छै कि हम एहिके वीडियो सारांश सब से अपलोड केने छी, जाकऽ वीडियो देख सकै छी प्लेलिस्टमे जाकऽ, या हम वीडियोके लिंक डिस्क्रिप्शनमे डालि देब। पहिल पार्टके छी वसंत ऋतु, यानी ऋतु वर्णके छी, तऽ ऋतु राजा यानी ऋतुराज ककरा कहल जाइ छै यौ? तऽ वसंत ऋतुके। 53 क्वेश्चन नंबर, मैथिली साहित्यक उपलब्ध अधिग्रंथि अछि। मैथिली साहित्य उपलब्ध आदि ग्रंथि अछि राधा विरह, दत्तवती, रत्नाकर, कीर्तिलता। तऽ 53 के छै अहाँके उत्तर भऽ जेतै सी, वर्ण रत्नाकर। क्वेश्चन नंबर 54 अछि, ज्योतिश्वरक पिताके नाम छलनि। ज्योतिश्वरक पिताके नाम छलनि। चलू नाम बताबै छी ने अहाँ सबके, धैर्यसँ रहू, टेंशन नहि लिअ, पूरा पूरा 100 के 100 आय हेतै जे भऽ जाय की। चलू क्वेश्चन नंबर 55 अछि, यानी हुनका पिताके नाम की? तऽ 55के अहाँके यानी कि चंदेश्वर ठाकुर, वीरेश्वर ठाकुर, धीरेश्वर ठाकुर आ वासपति ठाकुर। तऽ क्वेश्चन एक बार आओर ध्यानसँ देख लियौ। क्वेश्चन छलै कि ज्योतिश्वर पिताके नाम की छल? तऽ की हेतै? सी हेतै ने 54के। 54 की हेतै? कन सी, धीरेश्वर ठाकुर। क्वेश्चन नंबर 55 अछि, आइन अकबरी लिखल अछि। तऽ जानते छी, इतिहासमे तऽ अहाँ सब खूब पढ़ने छी, अबुल फजलके लिखल की छै? आयन ए अकबरी। इतिहासक एगो क्वेश्चन आयल की केकर छियै आइन अकबरी? अबुल फजलके। क्वेश्चन नंबर 56 अछि, ज्योतिषक जन्म स्थान मानल गेल अछि। ज्योतिषक जन्म स्थान कतऽ मानल गेल छै? टेकटारी, पाली, भगवानपुर, राँटी। तऽ पाली मधुबनी जानै छियै ने? पाली मधुबनी की यानी कि मधुबनी हमर गाँवके नाम छै मधुबन, आ हम अपना गाँवके नाम बता रहल छी, यानी कि हमर नाम जानिते छियै, श्याम सर हमर नाम अछि, यानी कि श्याम नाम अछि, आ हमर गाँवके नाम छी मधुबन। आओर ज्योतिश्वरके जन्म स्थानके बात करी तऽ पाली मधुबनी, मधुबनी जिला की जे दरभंगाके बगलमे छै ने जिला मधुबनी, वएह। चलू क्वेश्चन नंबर 57, गृहिणी पर कामदेवक सर्वाधिक प्रभाव होइत अछि कोन ऋतुमे? वर्षा ऋतुमे, ग्रीष्म ऋतुमे, वसंत ऋतुमे, हेमंत ऋतुमे। तऽ 57 के उत्तर जे छै जानते छियै, गृहिणी पर कामदेवके जे प्रभाव छै मित्र सब, वसंत ऋतुमे खूब होइ छै। कोन ऋतुमे? वसंत ऋतुमे। 58 अछि, समृद्धिके अर्थ होइत अछि उन्नति, सुगंधित, नवीनता, तृप्ति। तऽ समृद्धिके जे अहाँके अर्थ होइ छै उन्नति, की उन्नति कऽ रहल छी। क्वेश्चन नंबर 59 अछि, मिथिला तत्व विमर्श रचना छथि परमेश्वर झा के, विद्यापति के, चंदा झा के, उमेश मिश्रक। तऽ 59 के जे अहाँके उत्तर भए जेतै ए, यानी कि परमेश्वर झा के। क्वेश्चन क्वेश्चन नंबर 60 अछि, सीमंतनीक रचना छथि आर सी प्रसाद सिंह, कुमार गंगानंद सिंह, गंगानाथ झा सिंह, परमेश्वर झा। तऽ 60 के अहाँके भऽ जायत परमेश्वर झा उत्तर। की याद हैत अहाँ सबके? सरस्वती पर्यायवाची अछि, 61 के सरस्वती पर्यायवाची अछि। तऽ की हेतै 61 के? अहाँ सामने चारि गो ऑप्शन अछि, सुनयना यानी सुनयना, कामिनी, सौदामिनी, वागीश्वरी। तऽ 61 के जे अहाँके मित्र सब उत्तर भऽ जायत डी, वागेश्वरी। की हेतै? वागेश्वरी। क्वेश्चन नंबर 62 अछि, अत्यधिक शब्दक अर्थ होइत अछि समयक अनिश्चित शब्द पदार्थ बहुत बेसी। तऽ अत्यधिक के की हेतै कन? यानी कि शब्दके अर्थ 62 के भऽ जायत अहाँके डी, बहुत बेसी। अगर अहाँ सब चाहै छियै जे मैथिलीके पी डी एफ चाही तऽ अहाँ सब टेलीग्राम चैनलसँ जुड़ि सकै छी, ओहिके लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ देब। अहाँ सबके मैथिली सबके पी डी एफ आओर इहो पी डी एफ अहाँके उपलब्ध करा देब, टेलीग्राम चैनलपर भेज देब। ठीक छै, तऽ जुड़ि सकै छी ओतऽसँ, ओतऽसँ अहाँ सब पी डी एफ सब प्राप्त कऽ सकै छी आ सबसँ पहिने वीडियो अहाँके ओतऽ जरूर मिल जायत। क्वेश्चन 63 अछि, गंगानाथ झाक निधन भेलनि। गंगानाथ झाक निधन कहिया भेलै? 17 दिसम्बर 1941, 18 दिसम्बर 1942, 19 दिसम्बर 1943, 23 दिसम्बर 1945 है। तऽ 63 के अगर उत्तर के बात करी, यानी कि गंगानाथ झा के अगर निधन के बात करी तऽ कहिया भेलै रहै? 17 दिसम्बर 1941, यानी कि ए उत्तर अहाँके भऽ जायत सही। क्वेश्चन नंबर जहन जे 64, कुमार गंगानंद सिंह बिहार के बिहार सरकार मंत्री छलाह, गृह मंत्री, शिक्षा मंत्री, पथ परिवहन मंत्री आ खाद्य आपूर्ति मंत्री। तऽ की रहै? शिक्षा मंत्री रहै। कुमार गंगानंद सिंह जे छै अहाँके बिहार सरकारमे शिक्षा मंत्री रहै। कथी? शिक्षा मंत्री। 65, जीवन संघर्ष रचना विद्या अछि एकांकी, उपन्यास, कविता, कथा। तऽ अहाँके 65 के उत्तर भऽ जायत एकांकी। की भऽ जायत? एकांकी। क्वेश्चन नंबर 66 अछि, भारतक गणतंत्र घोषित कयल गेल 1947, 48, 49, 50। तऽ कहिया भेलै गणतंत्र? यानी कि 26 जनवरी 1950 का। की याद रखब 66 के डी। 67 अछि, अश्रुकण कथा के अश्रुकण ध्यान देबै, अश्रुकण कथा संग्रह रचना यानी रचना छनि, किनकर रचना छनि यौ? तऽ उमानाथ झा के, मनमोहन झा के, रमानाथ झा के या सोमदेव के। तऽ 67 के अहाँके भऽ जातै बी, यानी कि मनमोहन झा के। किनक? मनमोहन झा। 68 अछि, रोनापत्तीके नाम की छलै रहए? जानते हो जे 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 सारांश अहाँ सब पढ़ने हैब, तऽ रोनापत्तीके नाम रहै, बस याद रखब, चंद्रशेखर झा नाम रहै। की रहै? चंद्रशेखर झा। अगर ई सब नहि रहै, नहि राजशेखर झा, दिवाकर झा, दीनबंधु झा, ई सब नहि रहै। की रहै कन? तऽ चंद्रशेखर झा नाम, यानी कि रोनापत्तीके नाम रहै चंद्रशेखर झा। 69 नंबर क्वेश्चन अछि, प्रीतम शब्दके अर्थ होइ छै प्रेमी, पति, प्रीतम, ई सब। तऽ प्रीतम शब्दके अर्थ जानिते छी, किएकि आइ काल्हि प्रेमके तऽ एहन कोनो एक आध गो एहन हैत जे एहि सब चक्करमे नहि पड़ै अछि, नहि तऽ अधिकतर देखै छी सब प्रेममे सब फँसले रहैत अछि, नहि पड़ले रहैत अछि। तऽ यानी कि प्रीतम शब्दके जे अर्थके होबाक चाही यानी कि प्रेमी। आओर अहाँ सबके की बुझाइए से हमरा कमेंट बता सकै छी जे अहाँ सबके हिसाबसँ प्रीतम शब्दके अर्थ की होबाक चाही। हमरा हिसाबसँ अहाँके प्रेमी हेतै। किया? किया प्रेम करैवला आइ काल्हि तऽ बहुत छै ने। देखै छी अहाँ सब कमेंट की की सब कऽ रहल छी। तऽ ठीक छै, अगर 69मे कोनो प्रकार डाउट अछि तऽ हमरा कमेंट जरूर करब। हमरा हिसाबसँ प्रीतम है। ठीक छै, 70 अछि, अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका, अपन माथ उठा हिमालय आइयो जनिका तकै छी छथि पाँति अछि। यानी कि ई जे छै अहाँके ई पाँति जे छै कतऽसँ लायल गेल छै? एकर आवाहनकसँ, अधिकारकसँ, चिनगीसँ, उठल कृषकसँ। तऽ 70 के मित्र सब अहाँके बतायत, यानी कि आवाहन जे छै एकर आवाहन शीर्षकसँ ई पंक्ति लेल गेल छै। क्वेश्चन 71 अछि, इतिश्री रचनाकार छथि राजकुमार चौधरी, हरिमोहन झा, उपेंद्र ठाकुर मोहन, विभूति आनंद। तऽ 71 के अहाँके भऽ जायत सी, उपेंद्र ठाकुर मोहन। ठीक छै, 72 नंबर चलू। उपेंद्र ठाकुर मोहनक साहित्य अकादमी पुरस्कार भेटल कहिया भेटलनि? यानी भाई उपेंद्र उपेंद्र ठाकुर मोहनक साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि फूल डाली पर, बाजी उठल मुरली पर, इतिश्री पर, उग्रवंश प्रसिद्धि पर। तऽ 72 के अहाँके भऽ जेतै बी, यानी कि बाजी उठल मुरली पर। 73, झिटुकी शब्द अर्थ होइत अछि निष्काम, गोइठा, माटिक फूटल बासनक छोट खंड। तऽ अहाँके ई सी भऽ जायत उत्तर, 73 के सी। 74 अछि, पंडित गोविन्द झाके पोथी साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत अछि सामाक पोथी, नर्क दर्पण, राजा शिव सिंह, आत्मालाप। तऽ 74 के अहाँके भऽ जायत ए, यानी कि सामक सामाक पोथी, सॉरी पोती हेतै ने, पोथी होबाक चाही तऽ पोथी लिखल छै। 75, पंडित गोविन्द झा के कामिक, ध्यान देबै बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि, पंडित काम ध्यान पंडित गोविन्द झा के कमिल बुलकी पुरस्कार भेटलिन, यानी कि कमिल बुलकी पुरस्कार कहिया भेटलिन? ऑप्शन दी, ध्यान देबै, ऑप्शन अछि अहाँके 1900 अठासी सॉरी उन्नैस ई सताइस छलै ने 1987, 1988, 1990, 1992। तऽ देखियौ एहिके उत्तर अहाँके भऽ जायत 1988मे हिनका मिलल रहै कामिल बुल्के पुरस्कार। 76 नंबर क्वेश्चन अछि, हम शान्तिक वर लऽ अयलहुँ पंक्ति अछि। हम शान्तिक वर लऽ कऽ अयलहुँ पंक्ति अछि कुसुम वर्णासँ, नूतन स्वरक, उठक कृषक, बाललीलासँ। तऽ 76के मित्र सब भऽ जायत अहाँके बी नूतन स्वरकसँ। नहि कहै छै नूतन स्वर लऽ कऽ अयलहुँ, यानी कि हम शान्ति वर लऽ कऽ अयलहुँ। तऽ 76के भऽ जायत अहाँके बी उत्तर सही। 77 यानी 77 अछि अहाँ सबके क्वेश्चन। सोमदेवक सहस्रमुखी चौक पर पुरस्कार भेटलनि। साहित्य अकादमी पुरस्कार, मैथिली अकादमी पुरस्कार, कमिल बुलके पुरस्कार, चेतना पुरस्कार। तऽ की भेलै रहै ए यानी कि साहित्य अकादमी पुरस्कार हिनका भेटलै रहै सहस्रमुखी चौक पर। एहि कृतिसँ हिनका भेटलै रहै कि ई पुरस्कार। ठीक छै। क्वेश्चन नंबर 78 अछि, चनोदाई उपन्यास कृति अछि आरसी प्रसाद सिंहक, सोमदेवक, गोविन्द झाक, भुवनेश्वर सिंह भुवनक भुवनक। तऽ 78 के जे भऽ जेतै अहाँके उत्तर बी। की भऽ जेतै? बी यानी कि सोमदेवक। क्वेश्चन नंबर 79 अछि, 79, उठ कृषक झट कर मुख मंजन पंक्ति अछि। उठ कृषक झट कर मुख मंजन पंक्ति अछि विद्यापति वंदनाक, शरद संगीतसँ, गोवर्थिको हमसँ, उठ कृषकसँ। तऽ 79 के अहाँके उत्तर भऽ जेतै डी यानी उठ कृषक, यानी कि सुबह सुबह समय पर अहाँ सब किसान सब उठि जाउ फटाफट अपन अपन काम पर लागि जाउ। 80 अछि, विश्वामित्र महाकाव्य रचना अछि। विश्वामित्र महाकाव्य रचना अछि गोविन्द दासक, गौरीकान्त चौधरीकान्त, मंतेश्वर झा, उपेंद्र मोहन ठाकुर। भाई तऽ 80 के अहाँके भऽ जेतै गौरीकान्त चौधरीकान्त, हेतै बी उत्तर 80 के बी। 81 अछि, मुदित शब्दक अर्थ होइत अछि क्रीड़ा, छुट्टी, प्रसन्न, इज्जत। 81 के अहाँके भऽ जेतै सी प्रसन्न, मुद्रित के कहतै प्रसन्न। 82 क्वेश्चन नंबर अछि, मार्कंडेय प्रवासी रचना अछि। मार्कंडेय प्रवासी के रचना की छियै? एहिमे से हम भेटब, पृथ्वीपुत्र, मधुश्रावणी, मरीचिका। तऽ 82 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि हम भेटब। कथी? हम भेटब। 83 अछि, हे राष्ट्र हे राष्ट्र चेतना केर प्रखर प्रहरी पंक्ति अछि। ई पंक्ति जे छै कतऽसँ लेल गेल छै? सर संगीतसँ, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनुः एहिसँ, हम गोबर थिको हम, या वाहनकसँ, कैसँ। तऽ 83के छै अहाँके जे उत्तर भऽ जायत बी यानी कि ठीक छै, यानी कि मार्कण्डेय लिखने छथिन अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनुः। ठीक छै। 84 नंबर क्वेश्चन अछि, विकट पाहुन एकांकी अछि। यानी कि विकट पाहुन एकांकी अछि उमानाथ झा के, मंतेश्वर झा के, मायानंद मिश्रक, यमन मोदक। तऽ ध्यान देबै 84 के छै अहाँके मित्र सब उत्तर भऽ जायत बी मंतेश्वर झा के छै। किनक? मंतेश्वर झा। 85 नंबर क्वेश्चन अछि, भवटपन शब्दक अर्थ होइत अछि चमड़ी, भगल करब, घातक, कंकाल। तऽ 85 के अहाँके जे उत्तर भऽ जेतै बी भगल करब। क्वेश्चन नंबर 86 अछि, सपत्नीक मे समास अछि बहुव्रीहि, तत्पुरुष, द्वंद्व, कर्मधारय। तऽ 86 के मित्र सब अहाँके उत्तर भऽ जेतै ई बहुव्रीहि समास। की हेतै? बहुव्रीहि समास। 87 अछि, द्विगु समासक उदाहरण अछि फल फूल, धीरे धीरे, सप्तसप्तमी, दिगंबर। तऽ 87 के अहाँके उत्तर भऽ जेतै सी यानी सप्त सप्तमी छै अहाँके द्विगु समासके उदाहरण छियै। कथीके? द्विगु समासके। 88 नंबर क्वेश्चन अछि, श्रीमान शब्दक स्त्रीलिंग होइत श्रीमान, यानी कि श्रीमान शब्द के स्त्रीलिंग रूप की हेतै? तऽ श्रीमान के भेलै कन अहाँ यानी पुलिंग पुरुष, तऽ श्रीमती की बजतै? स्त्रीलिंग रूप की। तऽ यहाँ 88 के बी उत्तर एकदम से सही। क्वेश्चन नंबर अब चलै छी 89, शिक्षिका शब्दक पुलिंग शब्द होइत अछि। जानते छी शिक्षिका यानी कि महिला कहल जाइ छै, तऽ पुरुष के की कहबै? शिक्षक। एहि लऽ कऽ 89 के सी उत्तर। 90, विद्यार्थी शब्दक संधि विच्छेद होइत अछि विद्या यानी विद्यार्थी, विद्या प्लस आलय, विद्या प्लस अर्थी, विद्या प्लस अर्थी, विद्वान प्लस अर्थी। तऽ जानते छी विद्यार्थी शब्दके जे अहाँके संधि विच्छेद क्या हेतै? विद्या प्लस अर्थी, बी उत्तर सही भऽ जेतै। 91 नंबर क्वेश्चन अछि, ग्राम शब्दक विशेषण अछि गंवार, ग्रामीण, घरैया, जाहिल। तऽ ग्रामके की हेतै कन? उत्तर ग्रामीण। की हेतै? ग्रामीण। चलू क्वेश्चन नंबर चलै छी 92, पुरान शब्दक विशेषण अछि पौराणिक, प्राकृतिक, पूर्वक, प्राच्य। तऽ पुरान शब्दके विशेषण की हेतै? विशेषण हेतै अहाँके पौराणिक। क्वेश्चन नंबर 93 अछि, अमृत शब्दक पर्यायवाची अछि द्विज, सुधा, अमर, नीर। तऽ 93 के जे अहाँके मित्र सब उत्तर भऽ जेतै यानी कि बी सुधा। अमृत के की भऽ जेतै? सुधा। 94 हनुमान शब्दक पर्यायवाची होइत अछि। हनुमान शब्दक पर्यायवाची होइत अछि। विश्वरूप, पवनसुत, मुकुन्द, वीरचित। तऽ 94 के अहाँके भऽ जेतै बी, पवनसुत। हनुमान के पवन पुत्र हनुमान के पवन सुत। 95 काठक उल्लू होयब मुहावराके अर्थ होइत अछि। निष्पक्ष न्याय करब, कृत्रिम वस्तुके बनायब, कठिन परिश्रम करब, मूर्ख बनब। तऽ 95 कहाँ बजतै? डी, यानी कि मूर्ख बनब। 96 कान काटब मुहावराके अर्थ होइत अछि। तेज बुद्धि होयबाक, बदमाशी करब, कम देखि पड़ब, अनुभवी होयब। तऽ 96के अहाँके मित्र सब उत्तर भऽ जायत ए, तेज बुद्धि होयब। 97 कन्ही गायके डॉट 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 लोकगीत के स्थान पर की हेतै? कन्ही गायमे कन्ही गायके तऽ कनि कन्ही गायके भिन्ने बथान की कन्ही गायके भिन्ने बथान। तऽ 97 भऽ जेतै की हेतै? ए, कन्ही गायके भिन्ने बथान, अपन घर खेतमे रहब, दूध नहि देनाइ। तऽ ए होतै 97 के ए। 98 असर्फीक लोटी आ लोकगीतमे रिक्त स्थान पर हैत। तऽ 98 के 98 के बात करी तऽ भऽ जायत अहाँके असर्फी लोटी आ यानी कि कोयला छाप। असर्फी लोटी आ कोयला छाप, एहिमे की खाली स्थानमे की हेतै? कोयला छाप। तऽ 98के भऽ जायत अहाँके उत्तर बी। 99 दू क्वेश्चन बचल अछि, एहिके बाद अहाँ सबके ध्यान देबै। द्रव्यान संज्ञान उदाहरण अछि दूध, खीर, पनीर, आगि। तऽ 99के भऽ जायत अहाँके डी, आगि। अंतिम क्वेश्चन अछि, जाहिसँ कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तुक बोध हो तकरा कहल जाइत अछि। जाहिसँ कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तुक बोध हो तकरा कहल जाइत अछि। तऽ पुरुषवाचक, समन्वयवाचक, निश्चयवाचक, निश्चयवाचक सर्वनाम या अनिश्चयवाचक सर्वनाम। तऽ मित्र सब 100के जे अहाँके उत्तर भऽ जेतै बी, सम्बन्धवाचक सर्वनाम। मित्र सब, अगर अहाँ सबके अगर वीडियो पसन्द आयल हन तऽ प्लीज अहाँ सबसँ बस एते रिक्वेस्ट छै जे अहाँ वीडियोके लाइक जरूर करब। अगर अहाँ कोनो प्रकारसँ किछु कहबाक चाहै छी तऽ हमरा कमेंट करू आ अहाँ सबके वीडियो केहन आयल हमरा कमेंटमे जरूर बतायब। अहाँ सबके राय हमरा बहुत नीमन लागैत अछि। बहुत प्यारा प्यारा कमेंट कुछ विद्यार्थी करैत अछि जे हमरा देखिकऽ बहुत खुशी मिलै छै। तऽ हम अहाँ सबसँ इएह अपेक्षा करै छी। आओर कोनो प्रकारके आओर किछु पुछबाक अछि तऽ हमरा कमेंट करू। एहि प्रकारसँ अहाँके लेल हम प्रत्येक दिन मैथिलीके वीडियो लऽ कऽ आयब। आ एहिके साथ साथ अहाँ देख सकै छी, एहिमे एहिबेर जे अहाँ सबके जे सब्जेक्टिव क्वेश्चन छै एखन जे मॉडल पेपरमे, इहो सब अहाँ सबके हम करबा देब। ठीक छै, बहुत इम्पोर्टेंट छै ई सब पूरा क्वेश्चन सबके हम अहाँ सबके हम बता देब एहि सबके पूरा आंसर। ठीक छै, तऽ अहाँ सब ध्यान देबै। ठीक छै, तऽ वीडियोके मित्र सब एतय समाप्त करै छी। अहाँ सबके वीडियो पसन्द आयल तऽ एक लाइक करू। चैनल पर पहिले जुड़लहुँ, सब्सक्राइब केना नहि भूलू, सब्सक्राइब जरूर करू, जाहिसँ हम अगिला वीडियो जखने अपलोड करब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन चलि जायत। तऽ वीडियोके हम एतय समाप्त करै छी। जय हिन्द।